कहली। हाँ भौजी। भैया तो जुग जुग जीबे करथिन, जब तक बहिन के आशीर्वाद भाई के मत पर रहते त जुग जुग जीबे करथिन। भैया के छोड़ वहाँ के सैया जे नहीं आयल हन से की जा। कहै छियै? हमर सिया, अपन सिया के तऽ हम फोन करै छी, बाप मगर रे हमर बाप। मर्दवा तऽ सुनबे नहीं करैत रहैया। हमरा मन होइया कि कभी अपन सिया से हम भेंट करू, बाप रे अनहाय तऽ हमरा याद अबैत रहैया ये तऽ सिया छली। ना पकड़ पकड़ के हम कनैत रहै छियै। भौजी, किया नहि कहै छियै? देखी देखियो देखियो, कोई बात नहीं। अरे सैया नहीं एले तऽ की भेलै? दू दू गो भाई यऽ ना। अरे बड़का भाई के हम अजबार नहीं रहै छी, छोटका भाई कुमार है ना। जा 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 जा, भौजी नहीं तऽ तारे एक नंबर खेल छिनाइ रहै छै। आइए। जौन अपन भाई लहा जाय तऽ नहीं होइत। की कहूँ, हमारा भाई के हमरा भौजाई से फुर्सते नहीं होइ छौ। सामा या लऽ लेलियै हन आ ओ दिन कहलियै हन बौआ रे अइहे भसाउन दिन, आब अयतै तब ने। लेकिन अहाँके भाई लेकिन बड मानैया, जे कहियौ। एगो बात कह भौजी, मगर हम कहै छी एहन भाई ने भगवान सबके दै। हमर भाई अहाँ सब बहुते प्यार करैया। ये भौजी, एगो गीत सुनाउ तब नीक वाला। जा जा, नीक सुनू वाला ने। हम गीत सुनेबै। नहीं, अहाँ नीक वाला सुनाउ तऽ हम भोजपुरी गीत लै छियै से, बुझलियै? गाम के अधिकारी तहु बड़का भैया हो, आहो बड़का भैया हो, भैया लेत दस पोखरी खनाए दे, चंपा फूल लगाए दिया हो, भैया हाथ दस पोखरी खनाए दिया, चंपा फूल लगाए दिया हो। भौजी, हमरा सामा खेला दू ना। बाप रे। भौ कि हम दोची ये सामाने भीड़ छै, छुआ जाती सामा ये भौजी। कैला ये? जाय, अहाँ सामा के किया छुए छै? हे। किया छुए हमरो छै? खेला दू, बड मोन है खेले के। ए, गे बड्ड छोरी गे। बढ़िया। कोन करम कैने ये छी भौजी, जे अहाँ चुप भाई बताउ। नहीं ये भगवान देने आय? एक करम क के एली जे भाई नाने टा रहे त कत मरल हरल, कत बौआल भौजी, छिछियाल, हम की केना भेल नहीं बजै भेल छी? आय? जान दोसर के देख कर गे छोरी गे, डरै। बरसियन ता लगै छ न त जो न दोसर के भाई लागि तुरंत याद न छ, जो न समा खेलिए आय, अपन भाई मरि गेल छ के जरि गेल छ, जो न। गे दीदी, तू एहन बात कैला बजै छी? आय, एहन बात छी के त बजै मना नहीं आय। की कहबै? मैंने ए, हमरा सामान भिले त मार को सोच के तू छोरी से कह दी छियो त भाई जो यसिया वृंदावन में कहाँ दुना आय, खेलिया। वृंदावन में आग लगबे चल रहे, वृंदावन में जिंदगी में आग लागल छै, कपार में जरल जे छै से नहीं कहै आगि छै। नहि छै, भाई वाली वृंदावन के। छौरी सामा खेल, सामा खेल देखल भाई वाली छौरी, हेर हेर जो, हेर हेर जो। जकरा जकरा भाई रह तू से खा सामा खेल, से से सामा खेल, आ जकरा भाई नहीं रह तू से ओनी मर जो। से आंगने आंगने छिछियाल फिर धोती कनी। छिछियाल फिर। गे दीदी, एहन बात कैला तू बजै छी? कैला हमरा भाई नहीं तला चिड़बै छी? ये दाइ, एगो बात कहू, भाई जकरा नहि छै तऽ अहाँ जानै छियै ने जे हम भैटुअर छियै, हमरा भाई नहि छै। आ ई पाबनि भाई बहिन के होइ छै, साल में एक बेर आबै छै। और ई सामा जकरा भाई छै बहिन छै सेहे आदमी सामा किनै छै, खेलै छै 8 दिन, तकर बाद पूर्णिमा में भसबै छै, भाई के खोंइछ भरै छै, भगवान से दुआ मांगे छै जे हमरा भाई से भतीजा तक असरा रखियह ताकि हम जुगे जुगे बुढ़ारी छोरी अपने बुढ़ारी से लैहर कुल आबी। छिनिया त कतऽ से भाई होतै? भाई के त खा लेल की धोती, आ बापो जे रहै से बाप के खा गेली। चुप ना दीदी, तू कैला तऽ बजै छी? ठीक है तऽ कहि, ठीक है। हमरा बड़ शौक लगा सामा खेले। सब खा लगे तऽ जान सामा चकेबा किन लेब आ कोनो छोरा बाट चलैत हेतै तऽ छोरा के भाई बना लेब, जान। नहीं है भौजी, कनिए खेला दुनू भौजी। ये भौजी, भगला दी सकै छै, बस सामाने भेटै छै, मार के हम छोड़ के देबौ। भगला के हम अंगना से भगली ही। दीदगर दा या दहा। सामा का नहीं खेलै छौ सामा, भगले धोची त। यहाँ गोर लगे छौ दीदी, कनिए खेला देना राति। भगली ही, भगली ही, सामा सामा खेलै छै कहाँ दुना यार, बड़ शौक लगो छौ सामा खेलै। हमरा अंगना से चलि जाओ, नहीं तऽ हम सत बारना बारहन धऽ कऽ झाँटा लागब अहाँके। आँय, शुभ काम में देख ताई भैटुरिया चलि गेल आ तब हमरा सामा के छूछा करैया। आँय, अब शगुन होइ छै जकरा भाई नहि रहै छै से, आँय, कुलक्षणी होइ छै। अना तो भर सामान कहनी छै लोक के सामा के देने भिरेला, आइ धोची कहि के सामान ने भीड़ देलकै या। कोने एहने कपड़ जड़ी छी हम, अभगली छी हम, पापी छी हम। अरे ना भाई बे करते, भौजी भाई मोरल नहीं। नहीं नहीं। हमरा पूरा की नहीं आए ने कर भाई बे कर। सामान ने सटबै के तो सामान ने कोई सटबै। बात नहीं, कोई बात नहीं। अहाँ के जब भरोसा ये जे आइ ने काल्हि अहाँ के भाई आसमान में से उतर के अहाँ के ले लेबे करत एकदम से, तऽ जाओ ओहि भाई ला शाम चकेबा खरीद कऽ आ तैयारी में लागि जाओ, कियाकि अहाँ के पता है अहाँ के भाई यार हैं भगला की हम कुलक्षणी तहिने कत भाई मरला जरला हरला चुप हो जी। भेजा में गला। मेरे मेरा भाई के ना मरले जोड़ले, भाई जिंदा है अभी। जब मोर जरि गेल छै, जब मोर जरि गेल छै। जिंदा छै तऽ जाओ, जिंदा जिंदा छै तनी खेलिया हंसा मजा हमर नांग ना एलखिन आ भऽ गेल बेमारी वाली। बाप रे बाप, केहन नीक गीत गबै छली आ कते मूड नीक। खराब कऽ देलक। ये चल चलू, अपना सबके जाके ओतऽ खेलै छियै सब। कतऽ खेलबै? आँय? माता मूड ऑफ भऽ गेल। धौर, चलू ने, उहे दोसरा खातिर हम अपन दिन खराब ओकरा करब। कुछ ओकरा हम कोन नहि धोती से। अगरा काठी डगरा गु घर घर जाइए हमरा नंदसिया के मुँह अगरा ना। काठी जा। भौजी, आँय? ओ हमर घर वाला है। जाता के घर वाला ये तऽ हमरो नंदोस भेलै ना। आँय? तऽ क्या मजा करै छियै? जा, नंदोस से मजा करबै तऽ केकरा से? अहाँ भाई से मजा करो। तऽ हमहूँ अहाँ साथे मजा करब। जा, करू ने। अहूँ के भाई लगा के हम गारि पड़ब। जा, हमरा भाई लगा के किया? दू दू गो भाई अहाँ के ये बेसी ओने ओने करबै ने तऽ भाई से बियाह कऽ के घर में राखि देब। चलू। चलू, जा खेल रे भौजी, चलू नहीं। लाल बहार भेली बहिनो से झुमरी तलैया बहिन सभे भैया डाला छेने लेल हे राम ये भौजिया। जान की ये भेलियै? कोन मरल वाला गीत गबै छी? जा, अहाँ? ये डाला ये कहैत रही शाम हे धुआं धुआं बाप रे बाप। आ हमर भैया करत अहाँके छुआ छुआ। हाय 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 हाय, सामा के गीत में फिल्मी दुनिया किया घुसबै छी अहाँ? जा। जा तब न मोन लगैत रही नाच नहीं है भौजी। हाँ, भैया के कहबै डीजे यहाँ अंदर, दुनू भाई बहन खूब नाच। ये भौजी, हमरा तऽ बड़ मोन लगैत रहे सामा सामा खेले ले, और नहीं तो सब छोरी सब जत रहो या डीजे वाला जे गाना बजैत रहे तऽ मोन होइत रहे कूदते रहो कूदते रहो। या भौजी, हमर हमर प्यारी भौजी। कहू ने ये ननद जी, तऽ देखियौ भोर टोला में कोनो मौगी अपना ननद के नहीं आबऽ दै छै सामा में, ताकि एक पला साड़ी लागि जात, लेकिन हमर ननद जे नहीं अबै छै तऽ हमरा नीक नहीं लगैया। और तो हम तो सब साल अबै छियै। सही। भौजी। आँय? तऽ फोन करबे ने हमर घर वाला के कभी रात में। बुझ गेलहुँ, बुझ गेलहुँ, अहाँके से के याद एते आबि रहल यऽ। कोई बात नहीं, कोई बात नहीं, छोटका भैया के कहम अहाँ तरे सुति रहत। किसी से पूछ लेते। तो सुनिए सुनिए सुनिए, खट्टर जी का घर यही है? हाँ, खट्टर। यहाँ के छियै से? हम ओकर बेटा छी। हाँ। हाय, झूठ काले बाजै छी? खट्टर जी के बेटा नाने टा में चलि गेलै। हाँ, तो कतऽ उ कहाँ बेटा बाबा? उ बेटा हमे छली से बाहर चलि गेल छलियै। हाँ, हमे जे छलियै ने जे चलि गेल छलियै बाहर साल पढ़ ले बाहर, अभी एबे केलियै। क्या भाभिन छियै? हम दू भाई बहिन छी, एक बहिन के छोड़ि दिन घरे पर हमर बहिन जे छलै आ तबे हम छोड़ि कऽ चलि गेल छलियै। भुजिया आओ, आइए ओ छोरी आयल छलै अपना घरे समा समा खेलला, केकर भाई है की? हाँ, ओकरे भाई भेलै, दुइये भाई बहिन छलै ने, तब माय मरि गेलै। यहाँ तऽ आ अपना सब बहिन मरि गेलै। यहाँ तऽ अपना सबके हिनकर भाई मरि गेल है। ये जखन हमर भागि गेल रहै ने तऽ सौंसे गाँवके लोक कहलकै जे फलामा के बेटा मरि गेलै, मरि गेलै, बौआ गेलै, हेरा गेलै, तऽ निपुत्रे कहै छलै ओकरा। आ बेटेके शोकमे ने से बुढ़वा मरि गेलै, बुढ़िया पहिलिए मरि गेल रहै। कतऽ सऽ लिया? ये अगुआ बौआके लोक नहि अथी भऽ जाइ छै तऽ हमरा बुझाइ ए, से अइलै हँ। की सोचै छी अहाँ सब? कहू ने, खट्टर जी के घर यही छै कि कौन है ई घर? अय्यो, लोकेशन के हिसाब से तो यही बताए थे, यहीं पे है, मेरा दोस्त मिले थे जो। अहाँ हमरा ठोकै तऽ नहि छी? बुड़बक तऽ नहि समझै छी हमरा सबके? आँय, आइ काल्हि दिन दुनिया खराब छै, मनसा सब अहिना चुतिया बना कऽ मौगी सबके घुसि जाइ छै घर, चोरी कऽ कऽ भागि जाइ छै। अरे, ओहन में नहीं छी, ओहन हम आदमी नहीं छी, बुझलिए? हम ये 12 साल के बाद, बुझलिए, हमरे अहाँके नाम की भेल? की नाम या? राजेश। राजेश? हाँ। हाँ, ये ओ छोड़ा के राजेश से नाम रहल। कहि दियौ। की सोचे से कहू ना। हाँ हाँ, ई घर नहीं भेल। के वाला घर छै भौजी के? हमरा कनिया दास कम भऽ गेल छै। या ई वाला घर छै? यही घर है। हाँ, या टूटल वाला। चलिए, आप तो चलिए तो। चलिए चलिए चलिए, या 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 घर या अहाँके बहिन। बच्चो सब तऽ हैरान करैत रहै छै ने। बेटा, ई देखै छियै बैठल जे? हाँ। वहीं के बहिन छी। अहाँके बाबू अहाँ बहिनके बियाह करि कऽ आ तकर बाद बेचारा मरि गेलखिन। 5 साल 6 साल भऽ गेलै मरला। आ बेचारी एहन अभागल भेलै, एक तऽ माय छिना गेलै, अहाँ भाइयो छिना गेलै, बापो छिना गेलै, आ जे घरवला पर रहै छलै घरोवला बहु कका छोड़ि कऽ चलि गेलै। अहाँके नाना एहिठाम रहैया अहाँके बहिनके लऽ कऽ। अब देखियो, ओकरे लिए हम सामान ले लिएगा, बुझलिए? अपना बहन के। हाँ, सामान के दिन छले। कते बनी छलियै। भाय जे लोक कहै छै, देखियौ, आउ। तऽ आउ। हमरा अपना बहन के याद आयल ताहि दुआरे हम सामा के दिन में जाते सामा लऽ कऽ हैया जाइ। देखियौ बहिन बैठल। बहन बहिन छी देखियौ। ई हमर बहन छै। हाँ। बहन तू के छ? के छै? हमरा तू नहि चिन्है छी। यहाँ के भाई छी। नहीं, हमर भाई तऽ मरि गेलै ग। नहीं गे, के तोरे भाई छौ। हम यहाँ से हमरा दीदी कहली ने तोहर भाई मरि गेलौ ग। हम नहीं मरल छी, हमे तोर भाई छियौ। नहीं झूठ। नहीं अहाँ गे। सब हो जेकरा लौली ने झूठा के हमरा पहलावे ला। भाई उठ उठ। अहाँ अहाँ कहै छलियै ने जे हमर भाई अइतै हमरा संगे सामा खेलै लए, हमरा विश्वास छै। तऽ अहाँके विश्वास भगवान ने साक्षात जिंदा रखने छथिन। देखियौ अहाँके भाई कमे दिन के अयलखिन आ ओहोमे से साथ में सामा सामा लैये के रखने। अयलखिन हन कि जे हम अपन भाई बहिन संगे सामा खेलब। हमर भाई रहितै ने तऽ हमरा छोड़ि के नहि जैतै। कोई बात नहीं, देखियो। और बुझलिए हमरा बाबू थोड़ा सा कम सामान की चोरा लेलिए दुकान में से, बाबू के इज्जत पर लांछन ले गेलै, ओहि दुआरे हमरा मार लते। तोरे भाई जो हमरा मुंह नहीं देखबिया, एही के कारण हम बहिन भाई गेलै। तोरा तोरा चलते बचपन में छोड़ के हम तोरा तोरा याद में बाबू मरि गेलै, तोरा याद में माय मरि गेलै। हम नाना हमरा पालल पोलल अथी कर पोसलकै पाललकै, तब हमर शादी भेल, ओ मुँह पता हमरा छोड़ि के चलि गेल। बहिन अब कोनो दिक्कत नहीं, तोरा नहीं दोसर बियाह कऽ देबो बोली, लेकिन हमरा पछतावा भेल कि हमर माय बाबू केना हेतै। गुस्सा थूक के हम फेर नहि गेलियै बाहर बाहर से। ठीक छै ने? बिल्कुल सही। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। अभी मजा आएगा ना भिड़ो। माई कौने भैया लौथिन। रहने रही, ठीक छै, खरे रहने, खरे रहै छै ई। केना गेल खराब? अरे यार, ई अन्ना रहै छै, अन्ना रहतै ई। कते ने हल्ला करै छै, सुनाइयो दै छै। कौने बहिनी खेलथिन सामा गे माई? अरे पति है ना, सामा खेला चलली भौजी संग सहेली वाला गाना सब नहीं है ई सब। सामा खेलो। भैया जी हो जुग जुग। ओ भैया जिया हो। हाँ, चला ओ बा, जुग चला बा। जुग जिया हो, सामा खेला चलली भौजी संग ई गीत सहेली। आपका मैचिंग हेतै, ई गीत मैचिंग हेतै। कोन दीदी? हां, वएह ना। ओते राति कहाँ मिले लए आबि गेलियै हमरा से? डर भर नहि भेल अहाँके? हम कुमार में गाछी में मिले छलियै 12 बजे राति के, तऽ डरे नहि भेलै ग। आब कथी के डरे? तऽ हम तऽ अहाँके स्टूडियो में मिले लए एली ग। अहाँके घरवाला नहि बुझत, मारत बुझत अहाँके। पहिले अहाँके डर होइया से? हमरा डर नहि है। डरे होइया कि से डरे? तऽ हम कहली भागि चलू से कुमार में नहि, शादी कऽ लिअ, जतऽ अहाँके मम्मी पापा कहत ततऽ कऽ लिअ। कऽ लेलियै, आब अहाँ डरै छी की लए? वही जे तऽ हमरा जे कुमार में बियाह करिते तऽ बुझो भीख भीख मांगि कऽ खैतियै। हम अहाँ से भीखे मांगि खैतियै तऽ अच्छा रहितै, समझलियै? अहाँ जे कम तऽ कम खुश तऽ रहितियै ने। खुश रहितियै? एक टाइम के खाना नहि मिलतै तऽ बुझ हमरा झिरता तू। रे, तू सब दिन केने रहि गेली रे? वीडियो बंद कर ना, वीडियो लै छी रे। हमर घर वाला देख लेत रे। मोबाइल मोबाइल बंद कर ना वीडियो रो। रे, वीडियो बंद कर दे। पढ़ीवा कोर फुटा कहीं के नहीं कर, बंद कर दे। देखली ने तू मर बोली ने। की भए ते दुनू के भाई के साथ? चुप बहिन, जो आब तोरा जे के बियाह करतो। मुंह तू तक ना। हाँ। चाय बना दियौ, संदीप भैया सब आयल। दूध नहीं छै। वहीं से दूगो दूगो दूध के फैक्ट्री लगे घूमै छी से। कनिटा इएह पर मन रहैया। भारी मिस्टेक।